आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी स यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ बड नीक सँ मालूम अछि कि हमरा लोकनि एहि बाइबिल अध्ययन कार्यक्रम में अखन पहुंच गेल छी आखिरी पोथी में, अर्थात प्रकाशनक पोथी में। एहि पोथीक हमरा लोकनि तेसर अध्याय के 14 पद सँ लऽ कऽ 22 पद के आजुक दिन देखब। तहन आजुक अध्ययनक आरंभ हमरा सब एहि अध्याय के 14 पदक पढ़ि कऽ कऽ रहलहुँ हेँ, जे लौदीकियाक सनेस अछि। लौदीकियाक कलीसियाक दूत के ई लिखियोक जे आमीन और विश्वास योग्य और सच्चा गवाह छथि और परमेश्वरक सृष्टि के मूल कारण छथि। ओ कहैत छथि जे प्रकाशनक पोथी 3 अध्याय तकर 14 पद। पवित्र पोथी में ई मात्र एकटा स्थान अछि जतऽ आमीन सच्चा नामक रूप में देवल गेल अछि और ई प्रभु यीशु मसीह के नाम छनि। कतेक नीक आ गंभीर बातक हमरा लोकनि पवित्र पोथी के अध्ययन सँ सीख रहल छी जे बहुत लोग नहि जानैत छथि। यशायाक पोथी तकर 65 अध्याय तकर 16 पद एहि बातक कहैत अछि। ओ तऽ हाँ और आमीना के परमेश्वर थिकाहा। मसाया एहि बातक आबि कऽ बाजने छलखिन। हमरा लोकनि एहि बातक यशायाक पोथी 7 अध्याय के 9 पद में देखैत छी। आमीन विश्वासीक शब्द अछि। दोसर कुरिन्थियो पोथी 1 अध्याय तकर 20 पद में सेहो एहि तरह बाजल गेल अछि। किएक तऽ परमेश्वर के जतेक प्रतिज्ञा छनि ओ सब हुनके महज छनि और ओ संगठन अछि। एतद हुनका द्वारा आमीन सेहो भेल अछि जे हमरा द्वारा परमेश्वरक महिमा होइक। दोसर कुरिन्थियो पोथी 1 अध्याय तकर 20 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। हुनका लग में ई आखिरी शब्द छनि आ ओ प्रथम और आखिरी छथि। ओ तऽ परमेश्वरक समस्त बातक पूरा करऽ जा रहल छथि। ओ एहि बातक लौदीकियाक बातक बताबऽ जा रहल छथि जे हमरा सब गोटे के मसीह के परिपूर्णता के अस्वीकार नहि कयने छलहुँ हेँ। अर्थात जे कलीसिया मसीह के संपूर्णता के अस्वीकार कऽ दैत अछि हुनका अंदर में प्रभु के पूर्णता नहि आबि सकैछ। अर्थात जे पूर्णता के स्वीकार नहि करैत छलाह ओ आमीन शब्दक अपन मुख से उच्चारण नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ दर्शनक शब्द नहि, ई वास्तविकताक शब्द अछि आर एहि शब्द में परमेश्वरक नाम सन्निहित अछि, पवित्र पवित्र नाम। और प्रथम अध्याय में ई बात बड़ साफ और स्पष्ट कऽ के बताल गेल अछि। विश्वास जोग और एहि गवाहक प्रभु यीशु मसीह असगरे एहि सबटा बातक समाहित कऽ के नहि बताबै छथि। ई तऽ वह दिन अछि जाहि दिन में सत्यक सुनाई बड़ कठिन काज अछि आ नहि तऽ समाचारक माध्यम सँ आ नहि सरकारक माध्यम सँ एहि तरहक सत्यक वाणी आबैत अछि। शैक्षणिक संस्थान सब सेहो एहि बातक बड़ नीक रीति सँ नहि बता सकैत छथि। आरामिक संस्थान सब सेहो एहि तरहक शिक्षा नहि दैत छथि। अहाँ किनका ऊपर विश्वास करब? एहि धूर्तता के काल में किनका ऊपर विश्वास करबाक अछि? अहाँ कलीसिया के बहुत तरीका सँ विश्वास करबाक लेल सिखाबै छी, मुदा ओ सब मानबाक लेल तैयार नहि छथिन। कलीसियाक लग में किछु नहि छनि। प्रभुक सृष्टिक साधक आ सृष्टिकर्ता दुनू कहल जाइत छथि, अर्थात परमेश्वरक सृष्टिक नाम आरम्भे सँ छनि। एतद एहि बातक ऊपर विश्वास करबाक अछि। अर्थ भेल ओ सृष्टिकर्ता छथि। हमरा सब तऽ ओहि युग में रहै छी जतऽ सब किछु नीक नहि अछि आ सब किछु मानवताक ऊपर आधारित नहि अछि, मुदा आजुक युग में बहुत किछु सकारात्मक अछि। आजुक युग में चुपा चुपी कोनो बात नहि भऽ रहल अछि, सब ठाम स्वीकार अछि। प्रभु यीशु मसीह परमेश्वरक सृष्टिक आरम्भ काल छथि, अर्थात ओ आरम्भ सँ छथि। हम अहाँक काजक जानै छी जे अहाँ नहि तऽ ठंडा छी आ नहि गरम छी रहै छी। जँ अहाँ ठंडा वा गरम रहितौं। प्रकाशनक पोथी 3 अध्याय तकर 15 पद में प्रभु एहि बातक विश्वासीक लेल बाजि रहल छथि। हमरा संगे देखियौ, हम अहाँक काजक जानै छी जे अहाँ नहि तऽ ठंडा छी आ नहि गरम। नीक रहैत जे अहाँ ठंडा वा गरम रहितौं। एतद जे अहाँ गुनगुना छी आ नहि ठंडा और नहि गरम, हम अहाँके अपन मुख सँ अलगवा पर छी, अर्थात अपन मुख सँ हम अहाँके उगलऽ पर छी। हमरा संगे देखियौ प्रकाशनक पोथी 3 अध्याय तकर 16 पद के हम अहाँके लेल पढ़ि रहलहुँ हैं। एतद जे अहाँ गुनगुना छी आ नहि ठंडा छी और नहि गरम, हम अहाँके अपन मुख सँ उगलऽ पे छी। प्रभु परमेश्वर एहि बातक एहिठाम बाजि रहल छथि। दोसर कलीसियाक सभक प्रभु यीशु मसीह कहैत छथि, क्या हुनक काजक जानै छथि? हुनक अर्थ नीक काज सँ छनि। हुनका सभक नीक काज करबाक लेल आज्ञा दऽ रहल छथि, मुदा प्रभु यीशु मसीहक लगमे एहि कलीसियाक लेल खंडन करबाक हेतु शब्द नहि छनि। एहिठाम सब किछु खंडनात्मक अछि। एहिठाम जे काज अछि ओ सेहो बड़ नीक काज अछि। ओ सबटा तऽ बड़ खराब काज छल जे सब प्रभुक ऊपर विश्वास नहि करै छलखिन। ओ नहि तऽ गरम छथि आ नहि ठंडा छथि, मुदा हम तऽ हुनका गरम आ ठंडा चाहैत छियनि। एहि बातक ओहि काल मे किछु स्थानीय अर्थ लोग लगाबैत छलाह, किएक तऽ ओहिठाम घाटी मे लौदिकिया मे पानिक बड़ अभाव छल, किएक तऽ ओहिठाम हम खंडहर पर ठाढ़ भऽ कऽ एहि बातक देखने छलहुँ हेँ। प्रभुक दास अपन यात्रा संस्मरण मे अपन गवाही के दऽ रहल छथि। ओहिठाम हम पहाड़ी के श्रृंखला के देखै छलहुँ हेँ। ओहिमे सँ किछु बहुत ऊँच छल। ओहिठाम प्रथम जूनक आसपास मे हम छलहुँ हेँ और एखनो ओहिठाम पहाड़ पर बहुत बर्फ जमल रहैक आ लौदिकियाक लोक ओहिठाम सँ जाकऽ ठंडा पानि आनै छलाह आ जेहन ई पहाड़क ओ छोड़ै छलाह ई बर्फ भऽ जाइत रहैक, किएक तऽ ओहिठामक पानि बड़ बढ़िया नहि छल। घाटीक नीचा मे जतऽ लाइकुस नदी मेन्दियर नदी सँ जुड़ैत छल ओहिठाम किछु गरम कुंड छल। ओ कुंड सँ बड़ गरम पानि उपलब्ध कऽ दैत छलैक। तुर्की के सरकार आजुक दिन मे ओहि कुंड सबके अपन अधिकार मे कऽ के ओहि काजक कऽ रहल छथि, अर्थात ओहि पानि के उपयोगी बना रहल छथि। ई आजुक युगक किस्सा अछि जाहि युग मे अहाँ वा हम छी। आ जहन प्रभु यीशु मसीह लौदिकिया के कलीसिया के कहैत छथि जे अहाँ नहि तऽ बहुत गरम छी आ नहि ठंडा छी, सब ई बातक जानै छलाह जे वास्तव मे ओ कोन बातक ऊपर गप कऽ रहल छथि। ओ सब तऽ बरखों से अर्थात सालों साल से एहि बातक जानै छलखिन जे पानिक पिघल गेलाक बाद की होइत अछि, पहाड़ सँ छोड़ैत काल मे की भऽ जाइत अछि। बर्फ पानि बनि जाइत रहैक। ठीक ई बातक हमरा लोकनि देखै छी जे कुंड सबके पानि एकदम खौलल और गरम होइत रहैक। बहुत लोक पानि में कनेक बर्फ धऽ कऽ पानि पियैत छलखिन, अर्थात पानि पियैत छलाह, कियाक लोक गुनगुना पानि पीनाइ पसंद करैत छथि। प्रभु यीशु मसीह कहै छै जे नहि तऽ कलिसिया गर्मी छल आ नहि ठंडे। ओ हुनका सभक अपन मुख सँ अलग बात बाजि रहल छथि। ओ बाजि रहल छथिन कि जँ अहाँ ठंडा रहितौं बा गर्मे रहितौं तऽ नीक रहैत, मुदा अहाँ नहि तऽ ठंडा छी आ नहि गरम छी, तहन अहाँ की छी? बिचलका छी, अर्थात गुनगुना छी। ठंडा कलिसियाक अर्थ होइत अछि ओ कलिसिया जे कलिसियाक हर मूलभूत बातक नहि मानैत अछि। ओ अछि पवित्र बाइबलक ऊपर विश्वास और मसीह यीशुक सम्पूर्णता। ओ अछि मसीह यीशुक ऊपर सुसमाचारक प्रचार केनाइ, हुनका सभक मसीह यीशुक संगे रहनाइ आर स्वयं का प्रभु यीशु मसीह लेल मांगली केनाइ। मुदा लौदीकिया के कलिसिया नहि तऽ गरम छल आ नहि ठंडा, ई तऽ गुनगुना छल। गरम और ठंडा के बीच में की अवस्था छल? ओ छल ठंडा व गरम होयबा के। आ ई बात आजुक युग में बहुत कलिसिया में पावल जाइत अछि, अर्थात आजुक युग में एहि धरती पर बहुत कलिसिया एहि अवस्था में अपन प्राण बचा रहल अछि, अपन विश्वास सँ अलग भऽ रहल अछि। ओ सब मजबूती के साथ प्रभु के महिमा में नहि रहैत छथि, बस खाली ओ गेलाह ओहिठाम आर लोकाचारी पूरा कऽ कऽ ओहिठाम सँ घुरि कऽ आबै छथि। एतद प्रभु हुनका सभक मुख सँ निगलऽ पर नहि, मुदा हुनका सभक अपन मुख सँ उगलऽ पर छथि। हमर विचार में तऽ ई बीच बाट में रहनाइ अछि जे एकटा धूर्तता काज भेल। तब साहेब नहि सुनिकऽ, किएक तऽ प्रभुक नजर में एकटा धूर्तता जकाँ काज भेल। बड खराब स्वरूप अछि कलिसियाक आजुक युग में। ओ तऽ मूलाक जकाँ छथि, अर्थात मूलाक स्थान पर विद्यमान छथि। विश्वासी के जिंदगी में ई बात उचित नहि। दोसर तिमुथियुसक पोथी 3 अध्याय तकर 5 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ओ भक्ति के भेष तऽ धरताह, मुदा भक्ति के शक्ति के नहि चिन्ताह, एहन लोक सँ अलगे रहब। दोसर तिमुथियुसक पोथी 3 अध्याय तकर 5 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आरंभ में प्रगतिवाद अर्थात प्रोटेस्टेंटिज्म विश्वासक समस्त दर्शनक ऊपर चलैत छलैक, किएक तऽ आरंभिक काल में जे बाइबिल पर आधारित कलिसिया छली, अर्थात जतेक बाइबिल कलिसिया छली, विश्वासी कलिसिया छली, ओ सब केओ महान प्रचारक के जन्म देने छली। एकर मतलब यह भेलै कि आजुक युग में कलिसिया महान प्रचारक के जन्म नहि दऽ रहल अछि। अहाँ प्रश्न करबेक, बात बड सत्य अछि कि आजुक दिन हमरा सब सत्य विचारे स्वयं के तैयार नहि कऽ रहल छी। एतद महान महान प्रचारक आजुक दिन कलिसिया सँ निकलि कऽ नहि आबि रहल अछि। आजुक कलिसिया में बेसी लोग गुनगुना रहैत छथि, अर्थात काज भऽ गेल बस एतबे ठीक अछि, रवि दिन छल कलिसिया गेलहुँ, प्रार्थना कयलहुँ, चलि एलहुँ, हमर काज पूर्ण भेल। एहि तरहक लोक आजुक युग में विशेष विशेष रूपे भऽ गेल अछि। जतेक कलिसिया जाय कलिसियाक लोग प्रगतिवादी कलिसिया कहैत छथि, विश्वासी के कलिसिया कहैत छथि, अंग्रेजी में प्रोटेस्टेंट कलिसिया कहैत छथि, ई सबटा कलिसिया आजुक दिन में अपन मूल उद्देश्य सँ हटि रहल अछि। मुदा परमेश्वरक महान बात ओहि कलिसिया सबसँ नहि भऽ रहल अछि। मुदा परमेश्वरक धन्यवाद दियौन जे बहुत लोग एहि मान्यता में नहि आबैत छथि, मुदा ओ सब तऽ विश्वासक साथ साथ अपन जिंदगी के वहन कऽ रहल छथि। आर एहि तरहक कलिसिया के केओ अपना आप के जेबाक प्रयास नहि कऽ रहल छथि। हम बाजब जे जौं अहाँ बहुत प्रकारक कलिसिया के विषय में बाजब तऽ ई बात बड़ बढ़िया भऽ जायत। ओहि काल में भविष्यवाणी करवला विश्वासी सब कलिसिया में छलाह। अहाँ कहै छी जे अहाँ हमरा सँ प्रेम करै छी, मुदा अहाँ करती नहि होइत अछि बा ई अहाँ करती नहि होबाक चाही जे ई हमर हृदय के खोजऽ वाला बात अछि। कलिसिया में एहि तरहक लोकक आजुक युग में अभाव भऽ गेल अछि, किएक तऽ बहुत लोग प्रगतिशील कलिसिया में बैस कऽ तकर सदस्य बनि कऽ प्रगतिशील नहि छथि, मुदा ओ सब डाह राखे वाला, ईर्ष्या राखे वाला, निंदा करऽ वाला, दूसरा के दुख देबऽ वाला, खाली प्रार्थना के काल में प्रार्थना करता, मुदा वास्तविक जिंदगी में हुनका सभक प्रार्थना नहि छनि। लोकाचारी पूर्ति करबाक लेल, अनुष्ठानक पूर्ति करबाक लेल लोक जा रहल छथि। दोसर गप में हम बाजब कि आजुक कलिसिया जे स्वयं के प्रगति से कलिसिया अर्थात बाइबिल कलिसिया कहैत छथि, हुनको में एहि तरहक कमी आबि गेल छनि। सुधारक जरूरत अछि, प्रार्थना करियौ। प्रक्रिया अछि, अहाँ कहै छी जे हम तऽ धनिक छी और धनवान भऽ गेल छी और हमरा कोनो वस्तुक घटी नहि अछि, आर ओ नहि जानैत छथि जे अहाँ अभागा और तुच्छ और कंगाल और आनंद और नंगा छी। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हैं प्रकाशनक पोथी 3 अध्याय तक 17 पद में। अहाँ कहै छी जे हम तऽ नीक छी और धनवान भऽ गेल छी और हमरा कोनो वस्तु घटी नहि अछि, आर नहि जानैत छी जे अहाँ अभागा और तुच्छ और कंगाल और आन्हर और नंगा छी। अहाँ तऽ कहै छी जे हम तऽ धनिक छी। लौदिकिया नगरी पर बड धनिक नगर रहैक। हम तऽ मानै छी जे लौदिकिया और सरदीस ओहि प्रक्षेत्र में सबसँ धनिक नगर में सँ रहैक, विशेष कऽ कऽ ओहि काल में, किएक तऽ हमरा सब बहुत बेर सोचैत छी जे टाका हर समस्याक जवाब अछि। द्वितीय विश्वयुद्धक बाद लोक यह सोचैत छलखिन जे ओहि बातक समाधान टाका अछि, अर्थात संसारक कोनो समस्याक समाधान टाकाक द्वारा भऽ सकैछ। लौदिकियाक कलीसिया अपन धनिक होयबाक प्रदर्शन करैत छली, एहि बातक लोक मानैत छथि और ओहिठाम बहुत लोग आबल छथि और हुनका सभक लग में एकटा बड पैघ कलीसियाक भवन रहनि आर प्रक्रिया में अर्थात प्रगतिशील कलीसियाक बड बढ़ोतरी भऽ रहल छलैक। विश्वासीक कलीसियाक तऽ आग वाला कलीसिया रखबाक आवश्यकता अछि, अर्थात विश्वासी कलीसियाक आग राखऽ वाला कलीसिया कहबाक चाही। आजुक युग में जे किछु अछि ओ बड सार्वजनिक विधा पर आबि कऽ भवन बनाबैत अछि। जे धन कलीसियाक आधार पर भेल अछि, आत्मिकताक आधार पर कमजोर लोक भऽ गेल रहैत, अर्थात अखन लोग धार्मिकताक आधार पर सेहो कम भऽ रहल छथि। हमरा सब मसीही विश्वासक वास्तविकताक बिसरा देने छी, अर्थात प्रभु यीशु मसीह के विश्वासक वास्तविकताक तऽ हमरा लोकनि बिसरा देने छी। बात अहाँके उत्साहित करऽवला अछि। परमेश्वर हुनके चुनने छथि जिनका लोग एम्हर ओम्हर कऽ कऽ मूर्ख बुझैत छथि आ जिनका लोग बुधियार नहि कहैत छथि। परमेश्वर हुनका मूर्ख कहैत छथि जे लोग स्वयं के बुधियार बुझैत छथिन। ओ हुनको चुनने छलाह जे कमजोर रहैत, जाहि सँ बहुत तरीका सँ परमेश्वरक सन्मुख में आनल जा सकैत। जहन प्रभु यीशु मसीह अपन शिष्य सभक चुनि रहल छलाह, ओ हुनका सबके बजौलथि जे ओ सब कोनो बहुत पैघ पैघ चैंपियन खिलाड़ी सब नहि छलखिन, आ नहि ओ सब बहुत पैघ पैघ विद्वान छलाह, आ नहि ओ सब बहुत पैघ पैघ धनवान लोक छलथि, मुदा ओ सब अदना हमरा जकाँ बा अहाँक जकाँ लोक छलथि। केओ ओहिठाम आगाँ लऽ जाकऽ एहि बातक नहि बुझा सकैत छथि, किएक तऽ हुनका एहिठाम प्रभु काजक लोकक जरूरत रहनि, कोनो हुनका राजनीति करऽवला लोकक जरूरत नहि छलनि। समाजक लोक छलाह और ई लोक सब मसीह के लेल अपन सच आ सब किछु त्याग देबाक लेल तैयार छलखिन। अर्थात एहिठाम सत्य के अर्थ यह भेलैक कि जाहि सत्य के ओ मानै छलखिन जे वास्तव में सत्य छल ने, तकरो परित्याग करबाक लेल ओ सब तैयार छलखिन। एतत् परमेश्वर हुनका सबके पसंद कयलनि और अपन सेवार्थ चुनलनि, हुनका जोग बुझलनि। हुनका सभक लग में तऽ पद रहैत रहनि और ओ सब किछु नहि छलाह। हुनका सभक शक्ति तऽ मसीह यीशु छलाह जे अपन पवित्र आत्मा के द्वारा हुनका सब में काज करैत छलखिन। अर्थात ओ जानैत छलखिन कि हिनका सभक की करबाक अछि। साधारणे लोकक आवश्यकता अछि जे संसारक एम्हर सँ ओम्हर कऽ देतैक। आजुक कलीसिया में हमरा सब गाबै छी, प्रभुक कलीसिया तऽ एकमात्र आधार मसीह यीशु थिकाह। प्रभु हमरा सभक चरवाहा थिकाह। यह तऽ सिखेबाक अछि आ यह सिखबाक सेहो अछि, अन्यथा खाली सिखाबै से नहि होइत, मुदा सीखऽ सेहो पड़त। अहाँ हमर नीक चरवाहा थिको हैं, मुदा हम अहींक लग में आबै छी। अहाँ हमर इजोत कहाबै छी, मुदा हम एहि बातक देखै छी। अहाँ हमर खूब नीक चरवाहा थिको हैं, मुदा ओहि दऽ कऽ हम चलि कऽ आबि रहलहुँ हैं। एहि बातक एहिठाम देखावल गेल अछि। अहाँ हमर जिंदगी के कहैत छी, अर्थात हमर जिंदगी के गीत छी, मुदा हम अहाँक एहि द्वारा चुनलहुँ हैं। अहाँ हमर बुद्धिहार कहाबैवला पिता परमेश्वर छी, एतद हम अहाँक संगति में बनल रहब। अहाँ हमर सुंदरता छी, मुदा हम अहाँक प्रेम में बनल रहब। अहाँ हमर धार्मिकता छी, मुदा हम अहाँक संगति में बनल रहब। अहाँ हमर अनंत अर्थात अनंत कालक पिता छी, मुदा हम खोजबीन अहाँक करैत रहब। अहाँ हमर विनम्रता छी, मुदा हम अहाँक संगे ई बातक सीखैत रहब। अहाँ हमर अनुग्रहकारी छी, एतद हम अहाँक विश्वास में बनल रहब। अहाँ हमर शक्तिमान कहाबै छी, मुदा आदर हम अहीं करब। अहाँ हमर सब किछु छी, एतद हम अहाँ से सर्वदा डेराबैत रहब। अहाँ हमर खंडन करऽवला छी, एतद हम अहाँक उपदेश के अपन जिंदगी में मानैत रहब, आदि आदि। लौदुकिया के कलीसिया एहि तरहक छली आ प्रभुक दास एहि तरहक कलीसिया के विषय में कहै छथि। कलीसिया एहि बातक बाजे में असफल भऽ गेल अछि। हम पापी छी। आजुक कलीसिया एहि बातक कहे में बड़ डेराबैत अछि जे हम कोना के बातक बाजी जे हम पापी छी। हमर मित्रवर, हमरा सब लौदीकिया के काल में रहि रहल छी आर कलीसिया अपन गवाही देबऽ में असफल भऽ रहल अछि। एतद हम अहाँके सम्मत दऽ रहलहुँ हैं कि आगाँ एहि तरहक बातक नहि होमऽ दियौ। विशेष कऽ कऽ अपन कलीसिया में सुधार अनियौ, कियाक तऽ धनिक भेला से खाली नहि होइत, मुदा जाबे धरि कलीसिया के सब लोक प्रार्थना करऽवला नहि रहत, जाबे धरि कलीसिया में गवाही नहि रहत, जाबे धरि कलीसिया के लोकक प्रार्थना के द्वारा लोक चंगाई प्राप्त नहि करत, ताबे धरि अहाँ बा हम लज्जा के कारण प्रभु के सन्मुख में बनल रहब। बड कठिन बात अछि, बड गंभीर बात अछि, मुदा हमरा सबके एहिमे बनल रहबाक जरूरत अछि। प्रकाशनक पोथी 3 अध्याय तकर 18 पद का अहाँ पढ़ि कऽ देखियौ, ओहिठाम एहि बातक सत्यापन कयल गेल अछि। अहाँ हमर तावल सोना सँ किछु, ई तऽ प्रभु यीशु मसीह के सोनितक द्वारा भेल अछि। ई तऽ हुनक बड कीमती सोनित बहेला के कारणे भेल अछि। आर उज्जर वस्त्र प्रभु यीशु मसीह के धार्मिकता के दर्शाबैत अछि, जे हुनक महामानवीय मृत्युक ऊपर आधारित अछि। ई उज्जर वस्त्र अहाँक नंगापनो के झाँपैत अछि। ई तऽ हुनक पवित्र विचार छनि जे मसीह के द्वारा अर्थात प्रभु यीशु मसीह द्वारा प्रकट होइत अछि। अपन आँखि के हुनक आँखिक इजोत में पराजित करऽवला बात होइत अछि, जे पवित्र आत्मा के विषय में बाजैत छथि, जे आजुक दिन में विश्वासीक आँखि के खोलैत छथि। और ई बात सब लौदीकिया के कलीसिया के लेल बड़ अर्थपूर्ण रहैक। अर्थात प्रभुक दास अपन प्रेमी में एहि बातक कहैत छथि, अपन पोथी में सेहो एहि बातक लिखने छथि। ओहि बातक बाजने छथि कि हुनक पोथी के नाम छनि कि जतेक लोक प्रभु के मानै छथि ओ कलीसिया के दिस बढ़ू, अर्थात हे संसारक लोक कलीसिया के दिस बढ़ल चलि जाउ। एशिया के कलीसिया के नाम सँ वार्ता लौदीकिया के कलीसिया में सेहो यह सिखावल जाइत छलैक। ओ तऽ बड़ आदर योग्य बात छल, कलीसिया अछि, मुदा दैहिक रूपे नहि। ई बीमारी सँ पीब निकलऽ वाला कलीसिया आजुक युग में भऽ गेल अछि। अर्थात लोक खाना पूर्तिक लेल, लोक खाली लोकक मन रखबाक लेल कलीसिया में आबि रहल छथि। जँ लोग मोन से प्रार्थनाक दृष्टिकोण से कलीसिया में आबितथि तऽ निश्चित रूपेण कलीसिया आजुक युग में आग राखऽ वाली कलीसिया कहौती। अर्थात हिनका में ई लाज होयबाक चाही। अर्थात हमरा सब गोटे के प्रभुक सन्मुख में लाज होयबाक चाही कि हमरा लोकनि वस्तुतः की कऽ रहल छी, मुदा करबाक की छल आ कर की रहलहुँ हेँ। अर्थात करबाक किछु और छल आ कऽ किछु और रहलहुँ हेँ। किएक तऽ चिकित्सक जाय कारणक कारणे चिकित्साक शिक्षा नेने छथि कि हम लोकक आराम दी, मुदा ओ आराम नहि दऽ रहल छथि, ओ कमाइ कऽ रहल छथि। हम जिनका जिनका सँ प्रेम करै छी हुनका सभक ओल्हना और ताड़ना सेहो दै छी। एतद सरगमनक भऽ जाउ आर मोन फिराउ। एहि बातक हमरा लोकनि प्रकाशनक पोथी 3 अध्याय के 19 पद में देखै छी। एहि बातक पढ़ि कऽ हम बड़ हरखित छी। एहिठाम जे शब्द अछि, अर्थात जे गरम शब्द अछि, हुनक कलीसियाक नाम आखिरी समाज छनि, आखिरी प्रवचन छनि। ओ कहैत छथि कि जलनशील रहू, अर्थात गरम रहू, प्रभुक लेल हरदम आगिक जकाँ गरम रहू, किएक तो धुन छथि। ओ चाहैत छथिन कि हमर धियापुता, हमर कलीसियाक लोग हमर धुन में मगन रहैक। पसंद एहि तरहक लोकक ओ करैत छथि। आरो कहैत छथि जे मोन फिराउ, कलीसियाक आन दोसर कलीसियाक संगे अहाँक रहबाक जरूरत नहि अछि, केकरो अनुकरण करबाक जरूरत नहि अछि। अनुकरण जरूरत करबाक अछि ओ छथि प्रभु यीशु मसीह और हुनक वचन। मोन फिरेबाक आवश्यकता अछि। मोन फिरा कऽ वचनक समकालीन कलीसियाक कारणे अहूँके प्रभुक लेल एकटा नीक कारण बनबाक अछि। एहि बातक एहिठाम सिखावल जा रहल अछि। आ जँ अहाँ ओहि बातक चिन्ह लेब तऽ ई भऽ जायत। पद 20 के जँ अहाँ देख लेब तऽ प्रभु यीशु मसीह तकरा बड नीक दृष्टिकोण सँ हमरा सब गोटे के हकार दऽ रहल छथि। देखियौ, हम द्वार पर ठाढ़ भऽ कऽ खटखटा रहल छी, आ जँ केओ हमर शब्दक सुनि कऽ द्वार खोलता तऽ हम हुनका लग में भीतर आबि कऽ भोजन करब और ओ हमरा संगे। प्रकाशनक पोथी 3 अध्याय तकर 20 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। पापी के हृदयक द्वार के लग में प्रभु यीशु मसीह के यह तस्वीर छनि। ई तऽ बड़ अद्भुत तस्वीर अछि। प्रभु के एकटा महान दास एहि तस्वीर के अहाँक वा हमरा सम्मुख में राखि रहल छथिन। हमरा सब देखलहुँ कि कलिसिया में आबि कऽ हमरा सब गोटे के गरम रहबाक जरूरत अछि, प्रगतिशील रहबाक जरूरत अछि आ वास्तविक प्रगतिशीलता यह थिक। सावधान रहू, एम्हर उम्हर नहि भऽ जाउ आ गुनगुना नहि रहू, किएक तऽ अहाँ से विदा होय के हमर बेरा भऽ गेल अछि। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।